छोपि लै छियै। घरसँ तऽ बहरेबो नहि करतै। कोरनी तेहन छै जे से बुढ़िया मरैत हेतै, शुरू पानिओ लए कऽ खेत धान छोपैत हेतै। एहन चण्डाल भगवान बेटा या पुतोहु सात घर दुश्मनके नहि दिहऽ। खेतमे मरि जेबै हमे पानि बगैर रौदमे नहि एतै एक ठो, लेकिन काम सभटा तू कर। इहो नहि छोपबै तऽ हमरा एकर खाइयोमे आफत छै। अखनी धरि गेलै एक चूर पानिओ लए कऽ डाँड़ टूटी टूटल जाइए। एक कोला ओना छोप लिए, अखनिए एलियै, 10 बजे आयल छी। पियास लागि गेल। पेड़ो ताकै छै, एकोटा दुश्मन सब नहि घरसँ निकलत। आ एतै तऽ हमरे गजन कर, सबटा काम हमरे से करा। छोट डाँट दुखा बैठ कऽ डाँट टूटल जाइए। डाँट नहि सोझ कए आयल ठोर पानि नहि कोइ लए कऽ आबैए, नहि कर कोइ भात लए कऽ एतौ। आब ई सौँसे कोला छोपऽ पड़तै हमरा। हकसक भए गेलियै आब, बूढ़ आदमी सकै नहि छी, तैयो हमरासँ सभटा कराबै छै। भगवान हमरा लैयो नहि जाइ छै, दुनिआँसँ मरि जाइ। कनिए टा कोला छै, अगम दिगम लगैए छोपै छै, बीड़ी लगा कऽ पी लै छै तब छोपबै। नहि एतै पानि लागै तो। केना केना कऽ धान सब छोपने सब छै, खनैनी छीट देने अछि, खनैनी छीट देने अछि। आबै छै इहो सब जे छै ने, आरो बाली इधर कऽ देने, आरो बाली उधर कऽ देने। केना बुझाइ छै जेना धानमे एहि बेरके धान बुझाइ छै पूरा खपके। हैया देखी, धान छोपा के बहाना से या के बीड़ी धुकै छै। कनियो लाज शरम नहि होइया? खेती में आ गेलियै बीड़िए धुकै लेल आ धान कभी छापबै? ओतेटा कोयला रहै छपल ये, डाँड़ पीठी हमरा टूटल जाइए। ओ तखन से एकेटा कोला में लागल तब एहि छलियै। कोला में एलियै है, आब हमरा डाँड़ नहि काम करै छै। ए, तोरा जकाँ डाँड़ जमान बुझाइ छै। रहियै ने, बुझाइ दूटा कोला छोपियम ओ। घंटे में। प्लास्टर करा दे तब सकबै। आ खाइ छियै से की कऽ दै छियै? सकबे नहि करै छै। 4 बेर का खाही ला जाइत खाली भरि दे, बुझाइ छै ना पेट भरि जाइ। देखी तऽ देखते बुझाइ छै, बाप रे बाप, नाक दऽ कऽ जे धुआं निकालै छै। कनियो लाज शरम होइ छै? आँय? तोरा बड़ शरम होइ छौ। बोलै छै कि ना पटर पटर। एकरा देखै से हमरा घरके रूल सब बिगड़ि जायत। बाल बच्चा हमर बीड़ी तीड़ी सिए के पिए तिए के सीख गेल। आँय, लाज शरम नहि होइ छै? आइके बाद तू बीड़ी के हाथ नहि लगै ही, कहि देलियौ हन। नहि तऽ हमरा सन अच्छा, हमरा सन खराबो नहि मिलतौ। गै, पीबै नहि तऽ हम जीबै केना? हम की ओ, करबै जी का? बान्ह पीबही पकड़ि नहि तऽ देबै? जीबही केना? बान्ह पकड़ि देबै हमरा गै? तऽ कमा कऽ लबै छै से पीबही। कमबै नहि छै तऽ ओहि बचा बीड़ी लै में छै। सब दिन का जे तू 50 टाका खर्चा करै छै, उ 50 टाका बचतै तऽ पेट में जब होइ छै कथी कहियो अभी तऽ खैबे कहाँ से? तोरा बीड़ियो के खर्चा चाही आ तोरा पेटो के खर्चा चाही। एला एक चूरू आँय? पानिओ नहि नेने एला खेत में एक लोटा। पानि आनि दै छियौ, बड़का तू पहाड़ तोड़ले, तोरा पानि आनि दै छियौ। तोहर बाप छोपलक सौंसे कोला। हमरा बाप पर नहि जहिन तऽ उठा उठा पटक हम कहि देले। बुढ़िया बाप छोपै छै एकेटा नाटी। कोला में 3 दिन से लागल ये। आई देखी तऽ एकोटा एको मुट्ठी छोपल के या कखन महारानी जकाँ बैठल है। आँय, चल जल्दी जल्दी छोप। ने घरे सकैया काम करे, ने वन में सकैया काम करे, ना खाली छोप भर के ना, पेटी। छोप हम ना। कथी छोपब? हमरा हमर ये नहि यऽ भनसा भात डाँड़, आब बना नहि थमैया डाँड़, बूढ़ भेलियै, पावर नहि यऽ ओते ए, हमरा। आ खाए के पावर या खाली के नहि ओते शक बुताइ नहीं लगैया देहमे। रोटी कंठ से नीचा नहीं सटके या भात नहीं बैठलियै बैठल नहि होइए डाँर तर तर फाटैए जे चल लगे यहाँ लऽ कऽ बढ़िया से चाहे देबो चल कुछो पहली कहाँ तुम नहीं सकै छै काम आँय ओते माल जाल छै सब कुछ हम करै छी अकेला आ ई एगो महीने सकबै तऽ खैबे केना खैबे केना छोप चुपचाप बुझली हमरा ओते पैसा नहीं यऽ जे हम जेबै जान बोन में हम खर्चा करी आ तोरा हम देबो बैठ कऽ खाइ लए ओते हमरा कमा कऽ नहि धऽ गेल छी आ बना नहि देने छी रह भगवान कहलकै सासो के सास छै पुतहुओ के पुतहु तोरा जकाँ बैठ कऽ नहि खबै हम हमरा तऽ तोरा तीन बतर कान तोरा पात हमरा खेत में कहि देलियै हन बुझलियै काने माछी का कटिहे नहि खाइ बेर में केना कहैत रहै छै कनिया ई लाबऽ उ लाबऽ जइयो ने सकबै तैयो करू नहि सकै छी रे भगवान के कहै छै हे भगवान भरि बीत हमरा जगह दे दुनिया दऽ चलि जेबै कहाँ जइबो करै छै चलि जैते तब ने तू जेबे पापी नरकी देखै छियै ओ जरलाही काकी सबके भोरे सुति कऽ उठतै माल जाल सबके करतै खेत पथार सब अकेला कऽ लै छै आ ई हमरा जगह देख कऽ सब दिन जकाँ हँस करैत रहियै बनमे ई करतै तऽ घरमे हम करबै तेना आ बनोमे नहि सकतै बड़ दुख छै भगवान हे देख भगवान लियौ अभी कि कटै छै कि नहि चुपै लाइयो छै चला ये दुनिया से हम की करबै धान माल आ ई हमरा की हेतै हेतै काटि कऽ हमरा तोरा डाँर सब बैठ पीटी कऽ खाय वाला के लक्ष्मी के लेल भगवानो के घर में जगह नहीं खाली रहै छै बगा लागि जाइ हाथ बघा लग जाइ छै कहाँ से छोपि कऽ अइहे आ पूरा छोपि लिहे तब अइहे जाइ छै हम भनसा बना कऽ रखबो जैबे तऽ धीपले धीपले देबो केना बना कऽ नहि रखबो तऽ खैबे केना जाइ छै हम बना कऽ रखबो डाँर एकदम तर फाटे निकाल नहीं है का हमरा हे भगवान हमरा दुनिया से लए चल आब नहि सकबै हम काम करै लए हमरा पावर नहि छै हे दिनकर बाबा भरि बीच जगह दे हम एहि दुनिया से चलि जाइत रहबै जइयो नहि सकै छै तैयो कहै छै कर तब देबो खाइ लए हमरा से तीन या घर तोरा दशा हेतौ जते हमरा गजन केली ओते भोग भी तू भोग भी भोग भी तू। चलि गेलै जीरा लै छियै तब छोपबै डाँरे ने काम करै छै एक कोला छोपलियै ने फाटैए पिट्ठी तर तर सुति रहै छै डाँरे हमही टा बूढ़ नहि भेल छियै एक समयमे तहूँ बूढ़ आबि गे हमरो हमरे जकाँ एहने दशा तोरा हेतौ हम तऽ दुनिआँसँ जेबे करबै अहूसँ भगवान तीन बतार हेतौ हमरोसँ भातो नहि करले गई हले पेटमे दाना नहि यऽ तऽ छोपै लग गई हमरा ज्ञानमे सके नहि छै जाइ छै देखबै कोनो आबै छै तऽ बेरो धैले हेर दए देबै कतऽ सुति रहलै हम आबै छै तऽ कोनो भगवानो कतऽ छै बेमुख भए गेलै हमरा लिए मरऽ दे तब हाल गति हेतौ जा दे हमरा दुनिआँसँ नहि तोरा मन पड़लो पुतोहु एड़ देलको तब याद करबी जे साउसके हम बड़ गजन केने रहियै सएह साफल हम भोगै छियै हम तऽ दुनिआँसँ चलिए जेबै देखबै तोरा।